स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ अखन साँझके टाइम छै। ऋषु, सर्दी भऽ गेल अहाँके ने? ऋषुके फेरसँ रातिमे खाँसी बहुत बढ़िआँ जकाँसँ बहुत होइ छलै हँ। बीचमे ठीक भऽ गेल छलै हँ, मतलब आ फेरसँ आबऽ लगलै हँ। तऽ फिलहाल अखन चाय पी रहल छी, देख रहल छी अहाँ सब, चाय छै। तऽ चाय पी रहल छी आओर ऋषु अखन चाय पीबैत हमरा देखैया ने तऽ कहै कि पापा, मतलब बिस्कुटके हम पूरा पैकेटे आनि कऽ राखि दै छियै। पैकेट इन the sense 10-12 टा वला जे होइ छै सएह आनि कऽ राखि दै छियै आओर खतम होइ छै तऽ आनि दै छियै। आइ संजोगसँ खतम भऽ गेल छै तऽ ऋषु हमरा कहि रहल कि पापा, मेरे लिए जाओ, अभी लेके आओ, बिस्किट लेके आओ। हम कहलियै चलू ठीक छै। तऽ अखन फिलहाल चाय पी रहल छी आओर साँझके नाश्तामे आइ रंजना किछु स्पेशल बना रहल छथि। तऽ रंजना की स्पेशलमे बना रहल छथि से अहाँ सबके हम देखा रहल छी। कनि कैमरा बैक कऽ लेबै, फिलहाल रंजनाके देख लियौ। तऽ लोहिया चढ़ल छै आओर की दऽ रहल छथिन ओहिमे से देखा रहल छी। की बनि रहल छै आब कहियौ, तहन हम लोहियामे छै से। अच्छा, एक मिनट, हम पहिले देखाइए दै छियनि हिनका सबके। अहाँ सब गेस करियौ, मतलब गेस किछु लागि रहल यऽ कि बनि की रहल छै? एना बड़ियो बनै छै। हँ, वएह चीज कहै छै। एना तऽ बहुत चीज छै, एना बनै छै, लेकिन ई की बनि रहल छै से अहाँ सब गेस करियौ। तऽ चलू, अहाँ सब की अपन टाइम वेस्ट करब गेस करैमे, तऽ रंजनेसँ पूछि लै छियनि जे रंजना, अहाँ की बना रहल छियै? दही बड़े। तऽ चलू, रंजना आइ हमरा खुएता, ऋषु खुएता दही बड़े। तऽ बहुत दिन बेचारा उड़ीद के दालि अनने छलथि हे, तऽ हमरा आइ अचानक मूड बनल कि एक दिन ओना बना देने रहियनि बीचमे। हम सब जे पिछला रूम पर जे रहै छलियै, जे रूम से खाली कऽ के रूम एलहुँ, तऽ फिलहाल छलैया ओहिमे। तऽ आइ हमरा अपनो मोन छलै मेन खाइके। जहन हमरा अपना मोन होइ छै ने, तहने हम हिनकासँ पूछै छियनि, यौ ई चीज खेबै? तऽ हमरा हम चाय पी रहल छी और रंजना के चाय देख रहल छी तऽ राखल छनि। तऽ ई जाबेत घानी होइ छै ताबत हम हाथ धो के चाय पी लै छी। तऽ ई किछु एकर ई हैया राखल यऽ। तऽ पहिलुक बेरमे एतेक जे छै से डाललखिन हेँ, बाँकी ई छै। एहिमे की सब डाललियै हँ ये? एहिमे छै ऋषु, क्या कर रही है? की सब डाललियै? एहिमे छै नमक, जीरा, कनि हम जीरा पाउडरो देलियै, गरम मसालो देलियै कनि। आ कोन दालि छियै? ई उड़ीद के छियै और मूंग, दुनू दूटा। उड़ीद आ मूंग के दालि मिक्स कऽ देलखिन हँ। मिक्स कऽ के हम बनेलियै। हँ, और ताहिके बाद अहाँके दही से छै और सॉस जे सब देल जाइ छै। हम अहाँ सबके बना के से देखायब प्रॉपर जे की सब हम डाललियै। जहन प्रॉपर बनि जेतै ने बनि तहन जेतै अहाँ तहन अहाँ सबके सबके हम देखायब, पूरा देखायब। आँय, तऽ बनि कऽ तैयार छै, हमरा लेल लागि गेल छै। तऽ देखियौ, अहाँ सबके देखा रहल छी, रंजना बनेलथि हँ, दही बड़े बनेलथि हँ। तऽ धनिया पात सेहो दऽ देलियै ऊपरसँ, सएह ने? देख रहल छियै, दही बड़े बनि कऽ तैयार छै पूरा, अहाँ सबके देखाइत हैत। आब खेलाके बादे कहब केहन बनलै हँ। बाँकी आब देखैयोमे की कहू, देखैमे जेहन छै तेहने देखैमे छै। बाँकी खेलाके बादे बतायब। की ये, अहाँ टेस्ट केलियै कि नहि केलियै? हम सूखा बड़ी खेलियै। अच्छा, सूखा खेलियै। हँ, तऽ चलू आब हम कनि खाइ छी, खेलाके बाद हमहूँ बतायब नीके हेतै यौ। आ रंजना सेहो बतेतथि। ओना प्यारसँ हमर कनियाँ एते नीकसँ बनेलथि हँ तऽ नीके हेतै। अगर आइ तऽ किछो चीज खराब बनेलियै जे ई बनेबै खराब? नहि यार, कहाँ बनबै छी अहाँ? आ यदि कथी? आ यदि कहाँ बनबै छी मतलब? आ मतलब खराब अहाँ कहाँ बनबै छी से कहू। आ पूरा यदि बात कंप्लीट करू। आ यदि खरापो बनतै तऽ यार, एतेक मेहनत पड़ल छै, की कहबै जे खराब बनि गेल। फिलहाल चलू, खा कऽ देखै छियै जे खेलाके बाद अहाँ सबके बतायब जे केहन बनलै हँ। बनल छै यौ, झूठ नहि बतेबै, बजियौ जा। हिनका छोड़ल नहि जाइ छै, एते नीक बनल छै एकर मतलब। बढ़िआँ बनल छै, सचमे बहुत बढ़िआँ बनल यऽ, बहुत टेस्टी छै। आब अहूँ खा कऽ देखबै तहन बुझबे करबै। फिलहाल बहुत बढ़िआँ है। झूठ नहि ने बजै छियै? तऽ इम्हर मैच सेहो चलि रहल छै। तऽ इंडिया आओर न्यूजीलैंडके बीचमे, इंडिया आओर न्यूजीलैंडके बीचमे मैच चलि रहल अइ, सेहो इन्जॉय कऽ रहल छथि। तऽ आइ अहाँके संडे हम बना देलहुँ हेँ। चलू ठीक छै, खाउ। अहाँके केहन लागि रहल यऽ? रंजना सेहो खेनाइ शुरू कऽ देलखिन हँ, ऋषु बाबू सेहो खाइ छथि। ई सूखा बड़ी खाइ छै, जे पानि मे फुलेने रहियै ने। हँ, से ऋषु खा रहल। ओकरा से कहलकै दही मत डालना, मुझे ऐसे ही दे दो। अच्छा, तो हमरा तऽ एक एक बाटी खुएलथि, एकटा मतलब बड़े, हमरा बहुत नीक लागल। तहन के हमहूँ लेलहुँ, कियाकि साँझ पड़ै वला छलै, तऽ कहलियै साँझ पड़ि जेतै ताहिसँ पहिले खा लै छी। हँ, तऽ रंजनाके सेहो बहुत बढ़िआँ लगलनि। तऽ देख रहल छियै, तऽ हमहूँ खेलहुँ तऽ से देखबे केलियै अहाँसभ। तऽ जबरदस्त भऽ गेल छै। तऽ फिलहाल साँझके टाइम भऽ गेल छै, ऋषु बाबू छुच्छे खा रहल छथि बड़े। आओर आब रतिका तैयारी, ओना पेट तऽ भरि गेलै हँ, नाश्ता बहुत कनि करगर भऽ गेलै हँ, लेकिन रतिका खेनाइमे एखन टाइम छै, तऽ किछु ने किछु खेबे करबै। फिलहाल पेट भरि गेल नाश्ता कऽ के। तऽ आब रातिमे की बनेतै पता नहि। की की बना, की बनेबै, की सोचने छियै, की बनतै? सिंपले बने, दालि भात सीम आलूके भुजिया। अच्छा, तऽ अजुका रातिमे अहाँके दालि भात आओर सीमके भुजिया हेतै। आओर इम्हर मैच सेहो चलि रहल यऽ। वीडियो सब कनि भऽ सकैए एक दू दिन डिले सेहो भऽ सकैए, जाहिमे एक दू दिन लेटो होइ छै। आइ भऽ सकैए बना रहल छी तऽ एक दू दिन, दू दिनका बादो पोस्ट भऽ सकैए। तऽ चलू, अहाँ सब जे छै से हमर सबके वीडियोके जादासँ जादा देखल करियौ आओर वीडियोके जादासँ जादा शेयर कयल करियौ। आ बीच बीचमे देखै छियै कि हमरा सब वीडियो बनेनाइ छोड़ि दै छियै, किएकि ओतेक प्रॉपर अहीँके तरफ। अच्छा चलो, हम अपने तरफ कऽ लै छी। रंजनाके कनि होइ छनि खाइमे दिक्कत छै, बड़का बड़का कर लेबै तऽ कहीं लोक सब देख नहि जाय। बेचारीके अखन छोट छोट, देखो देखो देखो, छोटका छोटका बाइट खा रहल छथि। आ लेकिन नीक तते लागि गेलै जे देखियौ, एकेटा पूरा बड़े एक बेरमे दऽ देथिन मुँहमे। तऽ ताहि दुआरे ई सोचै छथि जे कैमरा हमरा तरफसँ हटा लिअ। अहाँ सबके जे छै से वीडियो अगर नीक लागैत हुए, कनि लाइट कनि जरा लै छियै। एके गो छै। हँ, रुक जा बेटा, एकटा आओर छै। तीनटा जला देलियै। तऽ अहाँ सबके अगर ई वीडियो हमर सबके नीक लगैत हुए ने, बीचमे देखैत हुए हमसब वीडियो बनेनाइ मतलब स्टॉप कऽ दै छियै, 10 दिन 15 दिन रोकि दै छियै ब्लॉग डालनाइ, आओर शॉर्ट्सो नहि बीच बीचमे डालैत रहै छियै। तऽ अहाँ सब कनि वीडियोके जादासँ जादा देखल करियौ आओर शेयर कयल करियौ, तऽ हमरो सबके बनबैमे कनि बढ़िआँ लगै छै। रिसो, केहन लागल? बहुत हैवी भऽ गेलै। तऽ अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके ज़्यादा ज़्यादा लाइक और शेयर करू। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलै छी हमसब वीडियो को अगिला ब्लॉग में। चैनल को आ वीडियो को ज्यादा से ज्यादा बहुत शेयर करिए। चलू, ठीक छै, अहाँ सबसँ मिलै छी ठीक छै। आब हमरा अगिला सबके ब्लॉग में। बात नहीं।